हम नहा सुना के तैयार भए गेलियै। आ देखियौ एक लाइन से कए गो छै गिनियौ, 1 2 3, तीनू भाय बहिन लग 3 टा बिस्कुट आबि गेलै। टा कहि दियौ, ई पहुंचा दै छी हम। हे तेरीके, देखबै कनि ओकरा तऽ कहलक जे देखा दै छी, देखा दै छी। प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत अछि एकटा और नया वीडियो में। भोरे भोर सुति कऽ उठि कऽ नहा सोना कऽ भए गेलहुँ तैयार, आब चलबै दुकान पर। आइ भोर से बुझियौ काजे पर काज छै। देखै छियै कोटा आनै लए गेल रहियै भोरे भोरे, देखियौ की भेल, हम भजे नहि बुझै छै, जेना लगैए आमक दूध तूध पड़ल। हँ, काल्हि तोड़ै लए चढ़ल रहौँ गाछ पर, वएह छौ एक 10 गो आम तोड़ै लए गाछ पर चढ़लहुँ, वएहमे देखियौ दूध पड़ि गेल तऽ ई हाल भेल। देखियौ दाइ सबके, देखियौ एखन सुति कऽ उठलै हँ तुरन्त, हम नहा सुना कऽ तैयार भए गेलियै। आ देखियौ एक लाइन से कए गो छै गिनियौ, 1 2 3, तीनू भाय बहिन लग 3 टा बिस्कुट आबि गेलै हँ। एकरा सब किछु काज नहि राज, खाली खेनाइ। खूब मौज छै लेकिन नहि माँ? माँ कहै छै एहि दाइ सबके तऽ एखने ने मौज छै जे मोन होइए से अपन खाइए, सासुरमे की भेटतै नहि भेटतै कोन ठीक छै। भेटतै किया ने, अपने करतै तहन खेतै। आइए एकर सबके बियाह होइ छै जे आइए खेतै, एखन खा ने दही। तखन हम खाइए दै छियै कि नहि खा दै छियै ओकरा। ओ टोम देखियौ हैया इम्हर यऽ। चाय आबि गेल हँ, आब चाय पीबी तहन चलल जेतै। भाभी श्री देखियौ हमरा बहाने अपनो एबे पी रहल यऽ, तेसर बेर छी भोरसँ, ई तेसर बेर चाय पी रहल यऽ। दाढ़ी कटेलाके बाद मुँह कान तऽ अजीबे लागि रहल छै। ओहियोमे ई जे छै से बिना दाढ़ी, जहन दाढ़ी रहै तऽ बुझेबो नहि करै छलै, आब देखियौ ने लगै छै जेना जे की भेल छै। आब चलि देलियै दुकान पर, सब दिनका ड्यूटिए इएह भए गेलै, घरसँ निकलू आ जाउ दुकान पर, आ दुकान पर से आउ घर पर। आ रोड पर एकदमसँ स्विमिंग पुल बनल छै। आइ देखियौ बाढ़ि आबि गेलै हँ, रातिमे ततेक वर्षा भेलै ने जे देलकै पूरा। दुकान पर लेट सेट भेलै हँ, लेकिन तैयो आबि गेलहुँ हँ। देखै छियै आइ पहिलेसँ बैसल छथिन वृद्धा पेंशन उठबैके लेल, लेकिन गड़बड़ छै, एबे नहि कयल हेतै पैसा हिनका सबके। साफ सुथरो नहि केलियै, आबि गेलखिन हँ वृद्धा पेंशन निकालैके लेल। पहिले हिनका सबके वृद्धा पेंशन निकालि दै छियै, ओहिके बाद देखै छियै पूरा ओनाही छै पड़ल, सबटा साफ सफाइ कयल जेतै। एगो बूढ़ी बाबा उम्हरो बैसल छथिन, तखने साफ सुथरा। ई काल्हि किछु किछु ठंडा सब मंगेने रहियै तऽ रातिमे जे छै से वर्षा भेलै, टेम्पू आबैमे लेट भए गेलै, ओहि दुआरे जे छै से 10-11 बजे रातिमे खोलि कऽ तखन फेर एलै टेम्पू, तखन अन्दर केलहुँ। देखै छियै ओनाही बीचे ठाम राखि देने छै, आब पहिले एकरा सरिया दिअ, ओहिके बाद झाड़ू पोछा कयल जेतै। बाबा फेर एलथि हँ वीडियोग्राफी करबैके लेल, आ संगमे काका के लए कऽ सेहो एलथि, दुनू भैयारी एलथि हँ वीडियोग्राफी करबै। गुनगुन भाईजी छथिन, एतऽ आइयो ने, एकात एकात आइयो। ए देखियौ दुनू बूढ़ा जे छै टोलक खाम छथिन, दुनू गोटा एलखिन हँ वीडियोग्राफी करबैके लेल। मोबाइलमे मैसेज, मौसा बाबाके मोबाइलमे मैसेज भरि गेलै हँ, वएह मैसेज कनि मनि उड़बै दुआरे एलखिन, कनि उड़ा दहक। गुनगुन भाईजी लग अहाँके जे समाद पहुँचेनाइ यऽ सबटा कहि दियौ, ई पहुँचा दै छी हम। हे तेरीके, देखबै कनि ओकरा तऽ कहलक जे देखा दै छी, देखा दै छी। देखाइयो देब ने यौ? तऽ देखाइए दिअ ने, समाद कोन जे छै से हम हाथी घोड़ा पठेबै। कोनो नया खबर यदि कहनाइ यऽ तऽ कहि दियौ। समाद तऽ डेली फोन होइते छै। अच्छा ठीक छै, देखाबै छी, रुकू रुकू देखाबै छी। एहि बेर मूँग छै कतऽ जे अहाँ जाइ छियै मूँग लऽ? कनि देखबै ने छै कि नहि छै। नहि छै, हम कहै छी ने अहाँके, हम देखने रहियै। बनबै छै। मोनक संतोष भेनाइ बड़ जरूरी छै। संतोष तऽ हँ, किछु भए गेल। केनाइ छै ने। वएह। संतोष, हँ, संतोष तऽ किछु केनाइ छै देख कऽ। एतै से हम कहि देलहुँ जे नहि छै मूँग। की यौ काका? नहि, मूँग कतऽ छै? एक राउंड जाउ, घुमि फिर के चलि आब अपन। और की, दुकान पर से आबि गेलहुँ हम भोजन करे के लेल आंगना। माता राम देखियौ कहै छै, फोन 3 बेर केलक हमरा माँ जे खाय लए आ ने जल्दीसँ, आ ई नहि बुझै छै जे ओतऽ दुकान पर 13 रंग के काज रहै छै लोकके। की रहै छै कि नहि रहै छै? आँय, हमरा माँ सबके एहन भोला आदमीके जन्म छै दुनियामे, कलयुग के देवता सब छै की छै ना कलयुग के देवता। भात सब्जी भुजिया। हम एलहुँ अंगना खाय के लेल, आ देखियौ बैस गेलै हँ तऽ भए गेलै हँ। आब चली दुकान पर, खेनाइ खेलहुँ आ चलि देलहुँ, 10 मिनटके फुर्सत नहि छै जे कनि काल आराम करितहुँ से नहि। चलू की करबै, जाइ छी, जे कर्म छै ओ तऽ करैए पड़तै। दुकान पर केओ ग्राहक नहि रहत तऽ निंदो जकाँ लगै छै। बैसल बैसल जेना लगै छै बकुआ गेल रहै। गर्मी से छै, स्थिति खराब छै गाँव घरमे, बहुत ज्यादा गर्मी। लाइट कखन आयल कखन गेल कोनो भाजे नहि रहै छै। देखै छियै हिनका कोनो काज नहि छै, भरि दिन ई मोबाइलमे खाली रील देखैत रहलथि आओर कोनो काज नहि छै। टेम्पू तेम्पू चलबै नहि छथिन। हँ यौ, जइयौ ने, चप्पल लेने हो ने। मधेपुरमे चप्पल कीन कऽ राखल छै आइ 3 दिनसँ, आ कहै छै जा कऽ कनि टेम्पूसँ आनि दिअ, से नहि पार लगै छै। एहन एहन कोरि छथिन ई। आइ भरि वाला बात छै। हँ, हम तऽ बर्दाश्त आइ 3 दिनसँ केने छी। ऊपरसँ देखै छियै ई की दिन भए गेल। हम भान चौक हरदम किछुसँ किछु होइते रहैए, गर्मीके कारण ई सब होइ छै। की यौ, कतऽ घुमै छी अहाँ? दूधके जोगाड़ लगेलियै हमर? एक सेट दूधके जोगाड़ लगा दियौ, बहुत दिक्कत छै। आँय, दुकान सब समेट बटोरि कऽ आब चलि देलहुँ हँ अङ्गना। देखै छियै दुकान पूरा चारू कात बन्द, हमरे टा दुकान एगो खुलल रहै इम्हर, बाकी सब तऽ ऑटोमेटिक बन्द रहै पहिले। पप्पा वाला दुकान पर देखै छै पप्पा आरामसँ टीवी मे रामायण आ महाभारत देखै छथिन। पप्पा के छी यौ? ककर फोन आयल? कक्का के करू गप करू। दुकान सबके समेट बटोरि कऽ बढ़ा कऽ आबि गेलहुँ हँ अङ्गना। अङ्गनामे तऽ एकदमसँ ई सब सिनेमा हॉल बनेने छै। देखियौ, रुकू, देखबै छी अहाँ सबके सरिया। एतऽ बड़का माँ, कोमल, सोनम आ भौजियो उमर गेल हम बुझाइए एखने उठि कऽ, माँ एखन गेल हँ। पूरा एकदमसँ सिनेमा हॉल बना लेने छै। माता राम, भोजन कराउ किछो, लेट नहि करियौ, जल्दी, बड़ राति भए गेलै। आ पिताश्री गौ सेवामे लागल जे छै से ज्यादा वीडियो नहि बनायल भेल, किएकि भरि दिना फुर्सत रहऽ नहि, गर्मी ततेक रहै जे की अहाँ सबके देखेबतहुँ, खाली गर्मी गर्मी। आब किछु भोजन हेतै, आराम कयल जेतै। हैया देखियौ, ई सब सीरियल देख कऽ हैया ये पड़ल इम्हर भौजी आ एम्हर हेबे हिमांशु झा जड्डी गैंग। भोजन केलहुँ हँ? केलहुँ कहाँ भोजन, आब करब। भोजन केलहुँ हँ नहि, देखै छियै गर्मीसँ दिमागे नहि काज करै छै। यऽ आलू सोयाबीनके सब्जी आ रोटी गरमा गरम। देखबै माँ उमा रोटी बनबैया, हम हैया तऽ चौकी पर खाइ लए बैसलहुँ हँ। आ एतऽ यऽ सब्जी आ रोटी। भोजन करी आ तहन चलबै निन्द्रासन। आब निन्द्रासनमे भोजन पानी कए आब एलहुँ हँ सुतै लए। अहाँ सब अगर वीडियो नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू। धन्यवाद।